नाश्ता हेबाक चाही। खोलियौ पंडीजी कनि देखियौ। देखियौ हमर पूरा फेस खराब कऽ देलक। देखियौ एकर फेस खराब कऽ देलकै। एकरा छोड़ऽ के नहि छै, एकरो फोड़े दिअ के छै, राखऽ के नहि छै एकोटा। की हालचाल अहाँ सब गोटे के, हम गोविंद स्वागत करै छी सन ऑफ मिथिला पेज पर एकटा और नया ब्लॉग में। तऽ आइ गाम में एकटा बर्थडे पार्टी छै जे कि कम बजट में बर्थडे पार्टी कयल जेतै, बुझलियै? कियाकि लड़का सबके बर्थडे तऽ जनिते हेबै गाँव घर में केना होइ छै, तऽ वएह बर्थडे पार्टी देखायब अहाँ सबके। तऽ चलू चलै छी आब जतऽ बर्थडे पार्टी भऽ रहल छै। लो बजटमे करबै कियाकि स्टूडेंट सबके पासमे तऽ बुझिते छियै कते पैसा रहै छै, तऽ पॉकेट मनीमे जे पैसा रहै छै ओहिसँ बर्थडे हेतै। फोन आयल अभी हमरा कि आउ, से टाइम भऽ चुकल छै। तऽ ठीक छै, चलू चलै छी आब ओतऽ जतऽ बर्थडे पार्टी भऽ रहल छै। चलू मिलाबै छी ओहि जगह। बर्थडे पार्टी जतऽ छै ओतऽ आबि गेल छी आओर सबसँ पहिले तऽ देखियौ केक सब तैयार भऽ चुकल छै, देख सकै छियै। चक्कू चक्कू हेरा गेलै, हेरा गेलै चक्कू, चक्कू चक्कुए हेरा गेलै। सबसे पहिले अहाँ सबके भेंट करायब जिनकर बर्थडे छै हुनकासँ। Happy birthday. हिनके बर्थडे छै आइ, तऽ की आइ बर्थडे सेलिब्रेशन हेतै बढ़िआँ से? नहि, बहुत बढ़िआँ से। बढ़िआँ से हेतै ने? ई हम चलू छै, ई हमर केक छै आ हमर पापड़ी ऑर्डर छै। देखियौ देखियौ, अभी एतऽ चक्कू हेरा गेल छै, ओ चक्कू के भेट गेलै। हम पूछे देखने छी कल केक काटऽ के। केक कटबै? अच्छा ठीक छै। आओर देख सकै छियै, आओर जते कोइके देख रहल छी सब इंतजारमे छै कि केक कभी कट हेतै आ ओहिके बादमे आगाँ नाश्ता पानी सब जे हेतै। देखै छियै एतऽ अहाँके प्लेट राखल अइ आ नाश्ता पानीके सामान सब देखै छियै। पीछा देख सकै छी बैलून, बैलूनमे सेहो बहुत खर्च भऽ गेलै। हिनका देख लियौ, ई मिठाई गिफ्टमे छै कि गिफ्टमे? हँ तऽ देखियौ पहिलेसँ तैयार भऽ चुकल छै। देखियौ ने, ध्यान तऽ ओहि पर छै ने सबके, नाश्ता हेबाक चाही। खोलियौ पंडीजी कनि देखियौ। ई भऽ गेल अहाँके उजरका रसगुल्ला आओर ई समोसा, समोसा लिट्टी। कैंडल जला रहल छै आओर सब सब तैयार छै। देखियौ केक कट भऽ चुकल छै और एहिके बाद में देखियौ सबके गाल में ई की कऽ रहल छी सबके, सबके देखै छियै। देखियौ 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 हमर पूरा फेस खराब कऽ देलक। देखियौ एकर फेस खराब कऽ देलकै। आब हम फोटो लिअ के अथी में नहि छी। अहाँ शान्त किया छी? देखियौ ने, आउ ने, एहिमे सम्मिलित हो ने यौ। केक केक कट करो आ सबको खिलाओ। देखै छियै ने ध्यान, लेकिन अभियो सबके खाए ही पड़े। देखियौ सबके रुकू ने, सबके खियाबियौ। हाँ, सब कोई बारी बारी से। जे केक देह में और एनी आउ ने। फोटो शूट भऽ रहल है। बर्थडे पार्टी में फोटो शूट नहीं होए तो भऽ सकै छै। आइए फ्रंट पे आइए आप लोग। ई दुनू जे छै भाई छै, एगो बड़का भाई एगो छोटका भाई। छोटका के बर्थडे छै। देखियौ सेल्फी चलि रहल है। नया नया फोन लेलका। अगला आओ, अगला आओ, कौन है? गिफ्ट कार्यक्रम चलि रहल छै। देखियौ सब एतऽ एक जगह आबि कऽ फोटो, ग्रुप फोटो भऽ रहल छै और साथ में गिफ्ट कलेक्शन भऽ रहल छै। लिअ लिअ गिफ्ट लिअ। फोटो लिअ ना। हाँ फोटो लिअ, फोटो लिअ, फोटो लिअ। सर अपन गमछे में पोछि रहल छथिन। पोछू सर, पोछू पोछू, साफ करू, साफ करना जरूरी है। पोछि दियौ सब गमछा में, धोआइत रहतै काल्हि, आराम से धोइत रहब। पंडिये जी के गमछा। हाँ पंडिये जी के गमछा छै। अच्छा चलू तऽ ठीक, पंडित जी के गमछा के गंदा कऽ रहल छै। ई छै बर्थडे पार्टी के फटक्का। बर्थडे पार्टी जब हैत कतौ तऽ एकरा देखबै एना कऽ फोड़ि दै छै सब। देखलियै, सब इएह फोड़त, जते बैलून रहत सबके सबके एक दिशा से फोड़ऽ लागत। देखियौ एकटा आओर बचल छै, एकरा छोड़ऽ के नहि छै, एकरो फोड़े दिअ के छै, राखऽ के नहि छै एकोटा। देखलियै ने, एतऽ बर्थडे पार्टी में क्रिकेट के डिस्कशन चलि रहल छै, जैं तैं स्टार्ट भऽ जाइ छै क्रिकेट के डिस्कशन। अरे बॉल टर्न अथी न्यू आयल बॉल रिटर्न। देखै छियै बर्थडे बॉय दबाव के बारे में बता रहल है कि इंडिया दबाव में गेलै कि ऑस्ट्रेलिया दबाव में गेलै। देखै छियै 250 रुपया जीत जाइ है गाँव घर में आदमी सब। हैं? आब सबसे मेन कार्यक्रम भऽ रहल है बर्थडे के, नाश्ता वाला कार्यक्रम भऽ रहल है। देखै छियै प्लेट सजा रहल है नाश्ता पानी के लेल। बर्थडे में सबसे ज्यादा मेहनत ई लड़का कऽ रहल है, देखै छियै ने, सब सजा रहल है।